फेर लवली मोतीहारी ले जाओ ये दीदी सब पिन्है जाय जाओ। रंग बिरंग के शंखा चूड़ी छै, लाही चूड़ी छै, सब चीज काछ छै। पिन्है जाओ ये चूड़ी ले जाओ। हम की जाना गेलै कथी बिकै छै, इहे लए कान ठाढ़ रहै छौ हरदम। कथी बिकैले, कथी अयलै, ई खायब, ई लेब, ई अथी किन दे। पूछे रखे हम तऽ लेबे करबो। हाँ, क्या ने लेबही? तऽ हमरा गली में है। चूड़ी पिन्है जाओ, चूड़ी छै, सिनूर टिकली मोतीहारी। कान जे ठाढ़ रहैए। ने कनी राखि जा कनी। हमरा चूड़ी हमरा के है कान हेतै ने चूड़िए बेचै छै दया तऽ सवा हाथ के रहै छै। ले ले राखि दे कनी। ई छोड़िया लटकी पटकी कथी धरा देबै? पाइ कौड़ी नहि छै, कथी लेबै? पकड़ि दिअ कनी, राखि दिअ। नहि लेबै चूड़ी। नहि लेब तऽ नहि लेब, कनी राखियो दिअ। जे नहि लेबै चूड़ी, पाइ पैसा नहि छै घरमे एको गो रुपैआ। लेबे तऽ लेबे, तू नहि किनबी केना? कनी राखि दे दया, जी लेबो करब। बैठू ले ले ने। हाँ, देखा तऽ आ पाइ नहि देबै तऽ ससारि देबू, ससारि देबू ये। के छै? हाँ, हम देबै हम के? हमर बेटी छियै। बाप रे, पिन्हाइए देबह तऽ की भए जेतै चूड़ी? बेचारी तैने की बेटी कहब की नहि लै छै, विविध किसिम के चीज। जा, एको गो चीज घूरा नहि दै छै। भरि दिन में आइसक्रीम वाला, बर्फ वाला। की लेबही दैया? चूड़ी, स्नो पाउडर वाला, जते तऽ सब चीज एकरा चाही। शौकीन बाज छै केना। कानो महक छै, नाको महक छै। देख ले, सब चीज देख। देखी, कानो महक छै। देखो ई कान वाला। तोरा जे लेबही से। देखै छी रंग बिरंग के, रंग बिरंग के हमर माल कहियो नहि रहै छै अदला। देखै छी कान वाला सब। बड लै छै दैया, हे बड बिकै छै हमर टोल पर। ई कान वाला देखो, इहो सुंदर लागै छै। नहि रे दाय, तोरा कोन कान वाला पसंद छै? जएह पसन्द छौ सएह लेलहुँ, हम तऽ बेचैए वाला छियै तऽ बस। रंग बिरंग ओहिमे की यऽ? अहूमे छै, बिक जाइ छै ने, फेर ओहिमे से ओहिमे उजलै छियै। अच्छा देखो, ओ खोलियौ ने। फेर लवली ओ आओर छै। खोलियौ ने, ओ देखै छै, देखै छै। एते जे लट लट करै छी। हाँ से पैसा देबही? फेरो लवली छै, हले फेर लवली। तू चुपे साथे रह, बुझली? जते हम पसंद कर छै हमरा करे दे, आ खाली बुढ़िया के बात में लगे ने चला, हम चोरा चोरा के धेने चले। से तऽ तू छे बेटी, कियाकि अम्बसिया राति के जन्मल छै ने। आइ तक एते सामान हमहूँ ओढ़ै छी कि पेन्है छी कि से कोनो कीन कऽ थोड़ही तोरे चोरेल है ने। तें दुआरे कहलियै ने, तू बात में खैला के बुढ़िया ठीक छै। बाप रे बाप रे बाप रे बाप, पैसा ने कौड़ी उतान हो के छौरी लट लट हमर बेटी करै छै लट लट। ने फूलो छै गे। आ देखा दे ने, देखा दे। निकालियौ ने, निकालियौ ने। हे देखा, कान वाला हैया रखै छियै हम की? हमरा कनि फूल देखा देतऽ। नहि भेलो पसंद? नहि गे दाय? नहीं भेल पसंद। ये नहि पसंद। ओते नहि कोरी ने, जतबा लेबही ततना कोरै जो ने। के नहि कहलक हमर बेटी पसंद ये। देख नहि गे। साड़ी आबै छै। पायल आर छै। हैया छै, हैया देख, हैया फूलो लेबही हन? देखी ने, देखी ने। लेकिन फूलो छै, केहन रंग बिरंग के फूल छै। ऐं, कनि आर पायल नहि हेबै ने? हो गे, बाप रे बलिया। कथी घचली? ओना गजर बिजर नहि करही ने, जतना लेबही ये ततना। देख या देख तने ले। कथी है? ई केस में लगबै वाला छै। गई ओहिमे के जतबा लेबही ततना ले। आ ई कथी छियै ये? बड़ महग छियै। आ ओहिमे की ये? एहिमे छै फूल आओर छै, बड़ा लवली आओर छै। कनि ओहो देखा देते रह ने, कनि ओहो वाला। ओहिमे खोलियौ ने, ओहिमे, ओहिमे। सबके खोलबे करबै, ओहोमे वएह सामान छै। कहली चूड़ी देख लेबै लेबै तऽ की भऽ जैतै? हाँ तऽ चूड़ियो देखै छी, लेबै। चूड़ियो कनि लेबै। देखा दे, पसंद हेतै। देखियौ ने, देखियौ ने। बुढ़िया, तू खाली हमरा देखैत रह। एने खाली दे। आ ई कथी के माला छै? दुर्गा मैया छियै ये? कला। छाड़ले गजरा हेतौ तोरा से लेबही? नहि ले, ई नहि हमरा पसंद पड़ै। ते मजाल ई मंगला के बेटी जे है चुनमुनिया भुटिया, हमर बैगन तो लेलक बैगन बाड़ी में जाके। ओकरा से हम जन जुर्माना लेबै। हम जाय से घर पे आए, एक रति सैते नहीं हम मंगला अपना बेटी के, एक रति नहीं। मंगल। की भेलो मनसुखा, किया गला फाड़ि कते चिल्लाइ छै? फाड़बै नहि रे, तू अपना बेटी के चाल सुधर किया ने सुधारे चाहिन? लुबुर लुबुर करे हो, महा चोरनी भऽ गेलौ हन। हमरा बैगन बाड़ी में जाके सब बैगन तोड़ के लऽ के एलौ हन। अरे तू अपने चोरबा हबे, हमर बेटी किया चोर होतै? हैं, हमरा बेटी के देख के सबके जरन होए, झरक पकड़े के झरक बाज दे नहीं कर। हैं, तोरा घर में बेटी हो बेटा होतै? अरे झरक बाज देतै नहि, तोहर बेटी के आदत हो छुद्धार वाला। ओहन काज नहि कर हमर बेटी, हमरा एहन संस्कारी बेटी तऽ ककरो नहि। आहा, बड़ा संस्कारी बेटी, बड़ा संस्कारी बेटी के जन्म देला हन। और नहीं तऽ की सबके उपद्रव करे है गांव मोहल्ला में। कुछो नहि करे है। आइ तक देख हमर बेटी के कोनो शिकायत एले हन? आ उल्टा सीधा बात आज जे बजला जे बजाय के बाद मुंह फुला देबो सीधे हम तोरा। ओ एनाहिते उ देखल के हल के जरला है काके हमरा कहलक हन। सब झूठ बोले, हमरा बेटी कोन हेते उड़बा उड़बे त रही जे चोर उड़बा उड़बे है। खानदान में सब चोरबा चोरनी सब। दुकान में गेले त डब्बा चॉकलेट के डब्बा गायब क देलकै। देखै छी, देखै छी। हां फेर कहै छै मनसुखा उल्टा सीधा बात नहीं बजल। उल्टा सीधा की बात हम ने कुछ नहीं तो अपना घर में बेटी जाके पूछी गन चोरी केलकै कि नहि केलकै। जाइ छी हम घरे, तब हम पूछै छियै, तब पता करै छियै। आ नहि होतै तऽ तोरा छोड़बो नहि हम। हँ चल, हमहूँ साथ चलै छियौ। हँ तऽ चल। हँ चल चल चल, देखल जेतै। कहता एहि बुढ़ियाके कतऽ तक कहै छलियै ये नहि जाउ अहाँ बेचै लए, बेटाके बड़ तुहारी आयल छै। एहि बुढ़िया जे एक भोरे निकललै, कहलकै जाइ छै 1 घंटा घुमि फिर कऽ चलि एबै बेच कऽ। आँय की बेचतै से तऽ हम बुझिते छियै। हमरा कनि सन मोन खराब भऽ गेल। ए ए बौआ, के छी? अही गाम घर छ? हँ। कहलियै एकटा चूड़ी बेचऽके लेल कोनो बुढ़िया एलैया? से तऽ नहि कहब, हम नहि देखलियै हन बुढ़िया के। नहि देखलक? नहि। की बात जे की कहियै? नहि नहि नहि, अहाँ नहि देखलियै हन, मगर हम देखलियै हन। की कतऽ है? एगो जो गली नहि जाइ है कहला घर तोरे घर दिसन ढलाई नहि सन, उमरे टपले हन बुढ़िया। ओ की बात जे की भेल जे बुढ़िया कुछो चोरा लेलक? नहि नहि नहि, हमर कनिया छै। आइ हमरा बेटा के बड़ तुहारी आबऽ वाला छै। हाँ हाँ। कहलियै आइ नहि बेचबै। हाँ। आ बुढ़िया जबरदस्ती कहलकै जाइ छै, जा दूटा पाइ हेतै, गरीब आदमी भऽ जेतै तऽ चलि आयब। कहियो बेचै लए नहि जाइ छलै, आइ पहिल दिन निकललै ओकरे खोजै लए। बड़ तुहारी आबि कऽ बैसल छै। चल ने अपने घरे तरफ जाइ छै, चल ने हमरा साथे। तऽ अगर होतै हमरा गली उली भेट जाता अहाँके। चल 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 चल। तोरा कल्यावे की हम चल जात रहब। कोर कार कर नहीं लेबा तऽ नहीं लेबा, राखो तऽ कोर कार नहि कर। बांदर जकाँ तखने से कोरै छै। चोरनिया सब नहीं तऽ ए बात करो, चोरनिया फरनिया नहि करू हमरा अंगना घर। हमरा पहिले सामान चेक कर देत तब तोरा हम लोग देखा दे। चोखनी चेक कोना होइया देखे दै छी। मगर एहि माँ के की भेलै गे? कान माँ के एकटा और रहे गे। तो खा गेली हम सब, खा गेली हम सब, खा गेली कि चोरा लेली? गो बाबू गो, की सब चोरेली गे? कथी कह अहाँ बजै छियै यार? आ कथी बजै छियै अहाँ? गो बा एगो गो एमे दुइये टा रहे गे। तऽ रह न, अखन तोरा के देखा दै छौ। गो हमर फूलो यार आधा सुन के आ देलकै। आ यै माथा से नहि गेल हन अहाँके? आ हम बैठले छियै सोझा में, चोरनी नजर आबै। एला चूड़ी पिन्है कि चोरबै ला रखले हम? मगर एमे हमर फूल सब की भेलै गे? जतना ने आबै ततने ने रहत यै। अखनी रहबे करे ओठना बेचलियै तऽ तोरा अंगना में एलियै तऽ हम घर चलि गेलियै। दुनू माय बेटी इएह ठाम बैठल छियै, हाथ में के पूछैया। चोरनी आ सब हमर सुन के आ देलकै सामान। तोरा बाप के हुड़िया छै। उठ हाय, उठ कथी उठ कथी उठ? ए ए कुछो नहि कहबा, कुछो नहि कहबा। उठ उठ, भाग ने, चल भाग ने। हाय हाय, हे देखी, हे देखी चोरनी सब, हे देखी। हे गौ, और कतऽ चलेगी? देखियो तो हसन, देखियो गई चोरनी से गई देखे लगे है। हमरा बेटी के मारू सका देलौ। चल छुछनोर छै, छुछनोर चोरनी आ सब गई। या काम करै छी, मंगनी लामने छै गे, हम मोल लेने छियै, एहि ला दौरी रखा लेली। देखै छली तऽ हाथ में रखा गेल तऽ हम चल। चोरो बड़ा गलगरो। ए हमरा बेटी के मारब तऽ कहि देलौ सब सामान छीन के राखि ले, छीना के राखि ले। लके जाइ सब सीधा बाजार गिरही, खाली चूड़ी पिन्हब। हमरा सब चोरनी सब खानदाने चोरनी छै अंगना का। मंगनी आयल छै सामान कह हन हमरा खानदान पर ले जाओ मारने तो लइया के भाग जेबो। ना हमर बीबा की कली गए है हम के जाना ना के बिरवा जी उड़ा के राख देना यो जी उड़ा जाना कराई छै कि पुरिया में कते चोरी ली जाओ छो के संग लगा है कत को घुसे ए आओ छो कोनो घसी हना छी ई बुढ़िया के मारे चोर नी मुंह सब के लगया मारे में खट्टा छै मारे दांत काट ली है दांत चोखी का दांत काट बोले तोरा बेटी के हम हैया चलनी हैया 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 गए हमर बैगन क्या तोरा गे क्या तोरा हमर बैगन हमर सब चीज चोरा लेलकै बौआ के हेते लारा झपा सब के ए अरे तोरी भाला ई ई की करै छह तू? अरे ओहिठाम बड़ तुहार आबि कऽ बैसल छै तऽ तोरा तऽ मना केने छलियै कि तू नहि जा बेचै लए। कहलियै लगन छै बेच लै छियै 2 पैसा भए जाए। बुझलियै लेकिन ओहिठाम कुटुम आबि कऽ बैसल छै। चलो उड़ा जा सेटा चोरा लेने रहै चोरनी सब। अब कहीं मंगला के चोरा कहीं आबे बड़ चोर ए नहीं हम। चोरा लगा बड़ चोर नहीं के हम। जई के छै ककरा ना? ए, कह दलिया हन ढल मारा गोसाई नै छियै हमर एकर बेटी। घरवला नहि छै। हैया एकर घरवला ई ई ई बनता चल के हम तू जो तोरा से हम बाद में बात करबो तू जो पहिले कल के चूड़ी अरे लेबै बौआ, तू शांत रह तू जो ना। आइया बौआ चल हम जाइ छी हम सब तऽ गरीब आदमी छी। हैं मोल लेना छियै घटे घाटा लगल यऽ। एहि लऽ कऽ इएह बेचै छी तऽ हमरा घर चलैया। कोनो हम मातबर आदमी नहि छी, बड़का बिजनेसमैन नहि छी। आ 10टा अहाँ चोराइए लेबै तऽ ताहिसँ कथी भऽ जायत हमर? हमे मोल एन्ना ने कोन अइला बैठलन एन्ना ने कोन अइला बैठलन जना कि लूट लेलियै महाजन के अखन पैसो न बेच कऽ फरियाना छै। चोरी के लगा भाग भाग कर दुनू घोटिया तीन खुट्टी तू ओकर बैगन तोड़ ली मन सुखा बाड़ी में जाके आ ई सिंहार पेटार वाली लट गेना वाली तकर सिंहार पेटा सब चोरा ली। हां दुनू टा ई बूढ़ पुरान होके देखी त बेचारी माथा पर चिता लके घूमे हे बौआ हे यो चोरे न रहो तू ही एक चमासी दे तू ही एक चमासी तू ही एक चमासी दे तू ही चमासी दे चल अपना तू ही चमासी देने छी ही कर हैं लोक बाल बच्चा के नीक शिक्षा दे नीक संस्कार दे की कत चोरे चोरे न हेतै ई दुनू टा कते आबै छै बेचै ल कते के चोरे न दे चल खराब देलका जे चोरे ने छला से एक टमाटा भजियो देबो। जे चोरे ने छलका से देलका। हां ले लिए खा चलिए तो बड़ बड़ कुछ रखने छी नहीं दो दलिए और सब कतो गया नहीं छै खोज एकरा खोज खोज एकरा छोड़ रखने छी कतो चोरा के हम नहीं रखने छी। ए बुढ़िया सुन ए और ताक सुन हां कि हमरो संगी एक बेर अहिना भेल छल मौगी सब एहिमे कथा लेने छलै। हां वही बात तलाश भैया गए देखियो हाय छोड़ दे छोड़ दे कर बोले छै ये छोड़ दे दियो। देखी केना में घुमै के मारे जैसे हमरा कोनो पुलिस पकड़तै गे अच्छा नहीं ऐसे छोड़ ना हे दियो। देखा हे देखा देखही बाप रे हां पकड़तै रखत हे भगवान अब नहीं हेतै अब नहीं हेतै। देखी केना कर छै हे देखो या ना देखो देखियो देखियो देखो टिकली रे बाप और चो गया नहीं छै ई बेटी त बेटी नेयो सीन हमर के चोरनी निकल के ले ना कटौनी ई बौआ तोरा सामने में निकाल लिए ना। बौआ की नाम छौ? मंगला। कहलियै यदि एहिसँ तोरा गुजर चलि जेतऽ हँ तऽ तू राखि लऽ एकरा। है दोसर के सामान लके हम कथी सामान वाला भजा ल जाइए हम महाजन के बेच के अखन पैसो न देना। तू खुदे गरीब आदमी छ त हम कतऽ से ई कथी करबे तोर सामान लेकिन ई सब हे ई सब चालि छिछा नीक नहि छ। अच्छा तू जा ना। हँ तू सब नीक एना कर तऽ तोरे ना बदनामी तू जा ना तकर बाद दुनू माय बेटी के इलाज करै छै बढ़िया से। जा ला जा लटगेना वाली जाओ जाओ वहाँ लिया उठा दै छी। रौ बाना दी हमर कते चिराइ छी आ भए गेलै लेबो ना आइ त सामान बेचै छी त अहाँ सामान पर किया ने ध्यान दै छी? आइ काल्हि के मौगी सब गांव समाज में जे है ना गांव घर में चोरनी सब भ गेलै तनी बात में लगा त घुसिया हम बेचै वाला छै दिल के सीधा छै हम बेचै छै हम क्या आइ पहिले दिन एलै हम ही बेचै छलियै बौआ हम अपने बेचै छलियै। उठाउ जाओ हे ई जे छौ यार हे ई अच्छा ये में का राखै वाली गए चल तोरा ये में हाथे घसिया के निकालबे करबै त हमरा पुलिसो किछो कहतै गे कहतै गे। उठा उठा लड लड चल आज के बाद हमरा अंगना में नहीं आई है बुझली जो अब कहियो नहीं हो बज्जर खसा देबो तोरा अंगना में चोर सब लेबो तोरा दुनू बेटी चोरनी वाला छीछा भीचा रखै छै। आई भुटिया तीन कोटी ई चोरी वाला छीछा भीचा रखै छै। हां गांव घर में लोग सब हमरा चले न दै है जानी जाइ छी तनी को तोर बेटी चोरनी है तोर बहू चोरनी है। हैं तोरा घर में जे सामान सब रखलो से पेट ने भरे हो काट उठ बैठ उठ बैठ उठ बैठ का। नाक कान कटा दे, देखी तऽ कता कहाँ कता से आयल छलै बुढ़िया बेचारी सामान बेचै लए। ओ जेतै दोसर गाँवमे तऽ की कहतै, फन्ना गाँवमे फन्ना मौगी छलै, चोरनी छलै, एना एना ओकर शिक्षा बिच्छा छलै का। आब नहि चोरी करब। तोरा कोन चीज के कमी दै छियौ? एते सिंघार पेटार देबे करै छियौ, लोलना पेलना देबे करै, सब कुछ देबे करै छियौ, तऽ आब तोरा कथी चाही? कथी चाही तोरा? पता नहि, एक बेर चोरबै छी तऽ दोसर बेर मोन बढ़ि जाइ छै ने, तें चोरी करि लै छी। चोरी कर फोड़ि देबो पीठी के, कान पकड़। आइ के बाद चोरी करबी ककरो सामान? आइ के बाद अगर चोरी करबी तऽ दुनू माय बेटी के घर से बाहर हम निकालि देबो। नहि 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 नहि। घर में नहि रहे, हमरा नहि चोरा चोरनी चाही। चल दे। अहाँ सब की टुकुर टुकुर मुँह तकै छै? एनाहिते गाँव घरमे दूगो चारि गो मौगीमे एकटा छुछुनरी मौगी भेटे जायत, चोरी मौगी भेटे जायत। आँय, कोनो सामान वाला जे आयत, साड़ी वाला आयत, चूड़ी वाला आयत, सिंघार पेटार वाला आयत, कोइ आयत तऽ एगो बातमे लगेने रहत। दूटा मौगी रहत, एकटा बातमे लगेने रहत, एकटा चोरे नहि चलल। एहन शिक्षा बिच्छा नहि रखैके चाही। कोइ भी सामान आबै है बेचै लए, अपन व्यापारी करै लए, तऽ मेहनत से कमाइ आबै है ने, ओकर रोजी रोटी है, पूँजी रहै है, आ से चोरा लेबै तऽ केना ओकर देश दुनिया चलतै? ताहि दुआरे कहै छी, जे गलती हमर बहू केलकै से गलती अहाँ सब कखनो नहि करब। चोरीवला शिक्षा कखनो नहि राखब।